जाइए कोई नहीं आते। या छी ते छी। या ला दा हमरा गिलास। हम नया मोबाइल है। हाँ, नया मोबाइल है। हाँ, हमर घर वाला पठा देले छले ना, तो उहे मोबाइल तोरा दै छियो। दा हमरा गिलास सब। नया मोबाइल है, घर वाला पठा देने है। कथी मोबाइल के कथी भऽ गेल है? पेट झड़ी भऽ गेल है? किछो नहि भेल है, टना टन चलै है। ई मोबाइल अहाँके कोन कष्ट देलक जे एकरा भिन्न करै छी हमरा हाथ से? भिन करै छी, उ कोर फुट्टा है जे उठते मात्र मोबाइल में बिजी भ जाइ हब। ये देखलक ओ देखलक। के अहाँके हमर घर वाला? देवर। ए देवर। हमरे घर वाला तऽ पठा देली ओहि धोथिया हवा के लागे आ छम छम रे करत कोर फुट्टा। ए, बड़ बढ़िया कंपनी के मोबाइल है। ए, उ मोबाइल लके छम छम करे। हमर भाई बाप जे आबिए हाँ। तऽ एक कप पिए लागी गिलासो नहीं जुड़े हब हमरा घर में। भले अच्छा लिउ, हम दै छी। दा हमरा जे जते होय सब होय के। एहि के दै छी। कोर फुट्टा आब चलती नै देखै छियै। धरू। आइ हो, एहिमे कथी दिन छी तो छो? ला, ओ एक पा, ए देखो। हाँ, हम रंग बिरंगिया लेबै, ई सादा वाला नहीं लेबै। ई जो ई। रंग बिरंगिया लेब? अच्छा लिउ। आब दा ना। दे, आ जे होइए से दे, आ लिउ, आ दूगो ई भेल। हाँ, ई नहीं लेबै, हमरा रंग बिरंगिया बाटी दूगो और दऽ दा। हे, तऽ जतबे होइत ओतबे देब कि हौ, रंग तोरा सब हम नइके नइके मोबाइल देलियो ग ई। ए, जेना अपने रंग बिरंगी छी ते नहि बुझै छियै। दा ना ई। है तऽ जतबे होइत ओहिमे ओतबे ने देब। हे, जल्दी जल्दी दा ना, हमर जे चलि अती नहा के तऽ हमरा उहो लागी। ए तऽ सुनू, एक दू तीन टा छौ। तीन गो है। तहूँ बड़ गनै छ। आ लिउ। बुझाइ छौ दिमाग के कम छ हो तू। तऽ निकलू। आई हो, भ गेली हो। अरे बताइए, आब कथी पूरे साइकिल लेबी एगो मोबाइल में? हो, तोरा तऽ हम नहीं ने मोबाइल देलक, ओहि के तले बहुते सामान हमरा होत। मोबाइल नया देलिए, ई तऽ पुराने कऽ के बेचे पड़तै ने। आई हो, तऽ चलते छलै। चलते छलिए, एकरा डाँड़ तोड़बै। डाँड़ तोड़बो है? हाँ, डाँड़ तोड़बै, हड्डी उड्डी तोड़बै, आ तब न कंपनी में जाते। अच्छा, जा जा जा, घसकै जा। आ जाओ ना, अब हमरा ले छै, हमर चीज भऽ गेल, जाओ। हो, हमरा दूरा पर से हटि जा तू। हाँ, हमरा जाओ। देवर देख ले। जाओ ना। रे बे, रे कोन गांव के मौगी हो बाबू, सारी केन केन घर के बर्बाद कर देते। अले आ एते सुंदर मोबाइल में फुटल फाटल ई शीशा के गिलास दू तीन गो दे देले। जाइ छै हम अपना बहू के देबै ई मोबाइल, कभी ले चलो निफिकिर चलो। आ आ हमरा सार सबसे ससुर सबसे पैसा ठकि ठकि के लै है। ई सब दिन यही ब्रेकर लग फंसि जाइ छी। का एहि टोला के लोग सब अपना पर ब्रेकर दै छै आ रोड पर ब्रेकर दे देने है, आ कहीं जे शीशा के संपत्ति सब है, कहीं जे फूट जैती तब। केहन मूर्ख मौगी छलियै। चूड़ी वाला छौ? हाँ, कथी लेबा? चूड़ी लेबा? गिलासो। ए बिगड़ा हुआ मोबाइल पायल बिगड़ा इमरजेंसी वाला बैटरी इन्वर्टर लाला वाला ना बाबा। बैटरी होगा। हौ बाबा हौ। ना ना। लाना ला, सुना ना। ए, हामीले खाँदैन। ए सुना ना। हौ। तेरी के। एहिमे साँझ के चलतो। ए, तेरी के एक- कुराले भान्छ। हौ, कतऽ के भाषा बजै छ? ए तेरी कहीँ हामीले खाँदैन। हौ। नहीं, हौ बाबा हौ। नहीं खाँदैन। हौ मार दे नहीं तार मुँह में तो एको गो दांत न हो। हे, हे, हे। दूरे बा, ई बुढ़वा केहन आदमी है, कते बढ़िया दारू पियला, एक गिलास ला लेते तब न दाई छोड़ के चलि गेलै यही बैस में। दूर मर दे नहीं तो जाइ छ कुट्टी पर साबे जौरी बाटे। ए, ललिता तो लइए न लीता। इमरजेंसी वाला बैटरी होगा, मोटरसाइकिल वाला बैटरी होगा, लेके आइए मेरे पर चार गाड़ी का पार्क लीजिएगा। तोरा रेडी के आवाज कथी बेचै छला? ए देखियो ना, शीशा के गिलास है, कप है, चाय पिए वाला है, पानी पिए वाला है, रंग बिरंग के चीज है। हाँ हाँ, बड़ चिकन सब छ। कतऽ से आबै छ हौ? आई हाँ? गाम पर से। ओतऽ दै छ? हाँ? हाँ, पायल है। पायल के दै छ? ई हमर अथी है, ई गला है, रखने छी गला, ई नहीं बेचब। बात नहि बात बेचब, हाँ। नहीं, ई गला है, एहिमे धरै छी पायल सब। देखियौ, टॉर्च में दै छियै, पायल में दै छियै, मोबाइल में दै छियै, नयो मोबाइल में दै छियै। गे दिया, हमर मर्दाबा तऽ सब दिन के साँझ के दारू पीबै छै, दारू लए गिलास। बाप रे, दारू के लागी तो एक नंबर है, दारू के लागी तो परफेक्ट है। हाँ, बड़ चिकन छै ई। एकदम चिकन है कि देखी ने, मुँह रंग बिरंग के लागल। कह दिया एना के पीतै है। करैत रहतै हाँ। घरे में। कह दिया ई बड़ ले, चिकन। लालू ना, लालू ना। के देबह? आय। कथी के? न कहली मोबाइल के। मोबाइल के दै छै? मोबाइल के, पायल के। पायल के? हाँ। कह दिया एगो पैर में तो हमरा है पायल। तऽ लाउ। या खोल के दऽ दिअ। हाँ, खोलू। ल ल ल। हे ककरो नहि कहिह। हाँ, हाँ, न- ओकर भनसिया से पायल खोल के प्यार में से लऽ लेलकै। अहाँ लाउ ने हमर दादा जल्दी। के हम बड़ मानै हाँ। छियै। ल ल ल ल, हम दऽ दै छियै तऽ। रे यार, ई कोन देवता के पूजा कऽ के एली, एगो बढ़िया मोबाइल दऽ देलकै या। आइ साँझ में हमर मर्दबा दारू पीबै लए औतै ने। एगो भेल। हाँ। आ ई दूगो भेल। हाँ। आ ई तीन गो भेल। दैया एहिमे तऽ चिकनो खाय ला। हाँ, ए ओ गुटुर गुटुर। हाँ, गुटुर गुटुर। हाँ। आइ हे खुश रह। आ ई लिउ, ई चारि गो। भेलै? आइ की भेलै? चाय पीऊ, पानी पीऊ, परवा के पियाऊ, कबूतर के पियाऊ, सब चलती है। आइ हमरा तऽ बड़ मानतै हो। अई, खूब मानत। जाओ ना, हे ई लके जाइयो, साँझ में फिल्म देखावे ला जाए। हाँ, लऽ जेतै। हाँ। गई तऽ चलाबैत रहिया, हमर मन तऽ बड़ खुश भऽ गेला। भौजी, ए भौजी छी। कथी भेल? कहलियै हमर मोबाइल कहाँ है, कहू तऽ। अहाँके मोबाइल? हाँ। हम की जाने गेली। तऽ हँसी छी कैला? हमर मोबाइल चले ओहि धारे हम नहाय लागि गेल छलियै अखने। हम की जाने, हमरा नहि था। हम की जाने गेलियै? अहाँके देखलियै हम कई बेर अंगना ओहि घर में से गेलियै एलियै अहाँ। अहाँ मोबाइल के हम हाँ। दूगो गिलास आ हाँ। दूगो कटोरी कीन लेलियै। हो बात नए मोबाइल चले भैया पठा देने। हाँ, मोबाइले के दै छलै, हम कीन लेलियै। तो भगवान के आये मोबाइल के ना, अहाँ मोबाइल के बेच के हम गिलास आ कप कीन लेलियै अहाँ। केना चलाबै छली आँय, देख देख के हम जरै छली। आ केना चलाबै छली आँय, हमर घर वाला के कमाइते कमाइते एते के पसीना होते छुए, भैया ई मोबाइल पठा दे, भैया ऊ मोबाइल पठा दे, दुए दिन पर चारे दिन पर। भैया के मन माने छलै तब ने भैया हमरा पठा दे छलै। वही दुआरे बेच लेलियै। हे, अहाँके दिमाग नहीं है? 20-25 हजार के मोबाइल चले, अहाँ दू चार गो कप में अहाँ बेच लेलियै। हाँ, ऊ कप वाला मोबाइल चलाते कि नहीं यार? कप वाला मोबाइल चलते कि नहीं? आप दियौ भैया के, तब अहाँके गर्मी अहाँके नहीं शांत करबैले तऽ फेर कै लागी। हे, ओहन बातो ना बोलू है। ओहन बात नहीं बोलू। अहाँके रुकू ना, अहाँके बड चढ़ल बढ़ल छी ना अहाँ से। कथी कर लेती तऽ हमरा देखा देखा के चलाबै छल तऽ हमरा नहीं दुख लागी हबा। ई जे होय से करू, हम नहीं जान छी ओते।